भैया जी एक हाँ। बात बताइए, एक दो घंटा आया हुआ हो गया है, अभी तक कोई एक को बार घर भैया आया है कोई? अरे तो क्या हो गया, सब घर भैया सब बिजी होगा, सब काम काज में। हाँ, हाँ, आप उसी का साथ लड़की का लीजिए ना। शादी है ना, इसीलिए। लड़की का। हाँ हाँ, खाइए आराम से, आराम आराम से खाइए। हाँ हाँ, वही देखिए, खाली कोई दिक्कत खाइए। नहीं है। हाँ, उस टेबल पर जो रसगुल्ला दे दीजिए। हाँ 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 हाँ, आगे का कोई विधि ओ, व्यवहार कचौड़ी होगा सब वाले कुछ नहीं हो भाई रहा है। ए, उस टेबल पे कचौड़ी दीजिए। खिलवाइए सबको। देखिए देखिए, समेत किधर है? देखिए समेत, देखिए देखिए, उस टेबल पर सलाद दीजिए, सलाद। हाँ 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 हाँ, कोई दिक्कत नहीं। भैया हाँ, कतेक देर भऽ गेलै देखियौ तऽ, 1.5 घंटा से बैठल छी। अरे तऽ की भऽ गेलै, बेटी के शादी है ना, लोग काम धाम में लागल होते। हाँ हाँ, खाओ आराम से, आराम आराम से हाँ, खाओ। हाँ, खाली खियाबी पर ध्यान कोई दो। दिक्कत नहीं है, कर खाओ ना। हे, शादी आगे बियाह के बार बार कार्यक्रम थोड़ी होते होई पर है। ध्यान नहीं है। हाँ हाँ, आ जयमाला देख के जाब, ई नहीं कि भरि पेट खा ला, बाराती सब गाड़ी में बैठ के चल जाब। हाँ हाँ, खाओ। उधर पर पत्ता पर कुछ नहीं पड़ल से नहीं देखो। कहाँ गेलै हो? ओ उस पर, ओहि पर दियौ, ओहि पर दियौ। हाँ हाँ हाँ, ओहि पर पूरी दियौ। देखियो देखियो देखियो, ओहि पर तरकारी कम भऽ गेलै, तरकारी दियौ। हाँ, सब ठीक है, ठीक है। अरे कते लेट कर रहल छियै? अरे भऽ तऽ गेल छै सब चीज। बराती से के कहू खानो पहिले। भऽ गेलै, आब जयमाले आ ई पर जाइ छने छियै बाकी है। हमहूँ सब। चलू, बुझलियै? जल्दी चलू। आनंद चलू, आनंद बढ़ू। आज शोभे हो, आनंद आनंद आज। और लेट करवाओ। लेट नहीं भऽ रहल है, भऽ जेतै ना। कहाँ लेट भऽ रहल है? सब कते टाइम लगा रहल बस छी भऽ अहाँ गेलै सब नहि तऽ। सब कुछ भइए तखन गेलै, से तऽ सिर्फ सएह परिछन सुन रहल छी, बाकी भऽ है। गेलै भऽ गेलै। जल्दी करबाउ ना, परिछन होते, फेर जयमाला होते, सिंदूरदान बियाह होते। एक घंटा में सब काम तमाम भऽ जेतै। हाँ तऽ जल्दी करबाउ ने, बहुत लेट भऽ गेलै। बस देखै आबिये छियै रहल। बराती सब खा खा के सब भागल जा रहल। अभी ककरो ने जाय के है, जयमाला देख लेब तकर बाद जायब। सब धरफड़ी ने नेंगरा जाय ओकरा आवाज दऽ। ए नेंगरा, ए जाय के ने हो, बराती सब एते रह। जे हमार ओरिया कर फेरो न बलमा, जे हमार ओरिया परछन चलल न अम्मा सोहागिन हे सोहावन लागे, परछन चलल न अम्मा सोहागिन हे सोहावन लागे, आज परछन से जा, जा, हमरा किया परछै भगवान छियै? हे सोहावन लागे, आज परछन से रे भगवान हे सोहावन लागे। अग मैं छोटी बाटी अपन सासू बड़ी गो जामा, अग मैं के नियाली हुइर जाइयो पैरा छम जमाई, अग मैं के नियाली हुइर जाइयो पैरा छम जमाई। ई के छथिन यौ? लड़का के बड़का भाई छथिन। अच्छा, अहाँ बड़का के भेलियै? लड़की के बहिन छियै की? के हम? बड़की? हाँ, बहिने समझी। ओ इतियो तऽ छियै, पितियो छियै, मसियो नहि छथिन, हँ, दियादिन है। ओ तऽ तें ने चौनिया मुस्कान मारि रहल छी ने। हाँ, ताहि दुआरे देख, अहाँ लड़का के भाई छियै ना। अहाँ नहि पड़छबै? हमरो के? पड़ै छी दीदी ने। अहूँ के? अच्छा, अहाँके शौक लागल यऽ तऽ हम पढ़ै छी, दै छी। आ जाओ, अहाँ सबके तऽ लुइरे ढंग नहीं है। लुरि केना नहि रहत यौ? लुइरे नहीं है। साढ़ हो, देखियौ हम केना परछै छी। केना से। परछै छियै? लुरि रहै तब ना। पकड़ू चंगेरा, देखियौ रघुवर के नाना नसील है, चलो परछन सखिया। रघुबर के नैना नसीली है, चलो परछन सखिया। परछन सखिया हो, परछन सखिया, परछन सखिया, परछन सखिया। रघुवर के नाना नसीली है, चलो परछन सखिया। रघुवर के भऽ गेलै, भऽ गेलै, हमरा नहि करू। है, चलो परछन सखिया। आब अहाँके गाड़ो हेबाक चाही ना। नहि, नहि, गाड़ी बात नहि दियौ। नहि नहि, गाड़ि केना नहि देब? जब अहाँ रिश्ता फड़िएली हन तऽ बढ़िआँ से गाड़ि देब। नहीं नहीं, गाड़ी बात नहीं दियौ। किया? हम बोले गोरका गोरका करका काहे आया। अरे हम मांगे गोरका गोरका करका काहे आया है, मारो साल को झूठे आए पूरा गांव घिनाया रे, मारो साल को छोटे के ये पूरा गांव घिनाया रे। समझाइयो, गाड़ी बात दऽ रहल है। मांगे गोरका गोरका करका काहे लाया रे, करका काहे लाया रे। बोले कुछ शर्ट वाले आने के लिए, ये कुर्ता वाले काहे आया। भऽ गेलै, भऽ अरे गेलै, मारो साले को जूते जूते पूरा गांव घिनाया रे। महफिल को घिनाया रे, मेरा महफिल चाल घिनाया। हाँ हाँ, जाओ जाओ जाओ, जल्दी जयमाला के तैयारी करू। समेत हाँ सर। अहाँ एतऽ ठाढ़ रहबै तऽ काज चलतै? जल्दी से जयमाला के तैयारी बस, करबै। गेलहुँ ओनी आ बस। देखबै बाराती सबके की कमी भेलै नहि भेलै। बस। पंडित जी के से बोला के लेने आउ। गेलहुँ आ एलहुँ। हाँ हाँ। भैया। हाँ। हमरा तऽ करिकवा कहै छल, हमरा तऽ शक भऽ गेल कहीं बियाह नहि होतै। पागल छी, बियाह किया नहि होतो? भले तू कारी छी लेकिन लड़की एकदम गोर भूरा। गोर है ना? हाँ। तब ठीक है। हाँ, टेंशन नहीं ले तू। तऽ कहना कनी जल्दी होतै। अबती होते, सब्र हमरा कर। टेंशन सब होइए। बर्दाश्त केने रहो ना रे। बियाह भऽ जेतै तब बुझऽ हम और टेंशन दूर। बर्दाश्त कर, बर्दाश्त के फल मीठा होई। नरगे बेटी आ जाना बाजाना, आ जाना बाजाना, तोहरे के होए छौ बियाह गे माए, तोहरे के होए छौ बियाह गे माए। जमुना किनार हो चाचा जाना बाजाना, जाना बाजाना, किना के होए छै बियाह गे माए। समझ कते विलम्ब कऽ रहल छी कोनो अहाँ? विलम्ब नहि भऽ रहल है, बस तुरंत जे जल्दी करो, हमहूँ सब भोजन नहीं केलियन, भूखले छी। पता है बराती सबके तऽ खिया देलक तक हम सब नहीं खेलियन। किनार हो ओ, आबि गेलै। भैया जाना आउ, एहि साइड आउ, एहि साइड आउ। आ जाना बाजाना, किना के होए छै बियाह गे माए, किना के होए छै बियाह गे माए। जमुना किनार गे बहिनी आ जाना बाजाना, आ जाना बाजाना। ओ कैमरा वाला भाई, कैमरा वाला कतऽ रहि गेलै? फोटो लिअ लड़का लड़की के, क्लोज अप काटू। लऽ रहल, लऽ रहल। हाँ हाँ, क्लोज अप फोटो आ वीडियो दुनू लैके है। यार तू तो उठ, आरती कर। सोने के थाली का पूरा के बाते, सोने के थाली का पूरा के बाते। प्रणाम कर, माला को ठीक से रख। करो ये माला। कांचन दुल्हा कांचन दुल्हिना कांचन सरकार ले मोर छोटे कन झुकिया सरकार लाले मोर छोटे। अब सिंदूरदान लिया, हाथ में रख। लिया, बैठ बैठ जाओ। सीता उघारी लिया मांगा सिंदूर। ई के छै? जा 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 जा। भैया के भैया। इधर पागल है। के छै ई? हाँ, क्या छी हाँ? केकरा से पूछ के सिंदूर डालने? केकरा से पूछ के तू सिंदूर पागल डालने? बुढ़वा। हाय के केकरा से पूछ कऽ? हाँ? एकरा से पूछ कऽ। ककरा से पूछलिए अहाँ? एकरा से पूछ कऽ। ई एकरा तोहर से के लगता? के लगता है? के लगता तो? हम एकरा से प्रेम करै छलियै, ई हमरा से प्रेम करै छलै। बाप रे। बुझलियै? हाँ। ई उम्र में प्रेम एकरा हम से? कहियो नहीं तरह से प्रेम करै छलियो हँ। तऽ आइ 2 साल से हमरा संगे तू की करै छलियै? आइ फल्लाँ ठाम आउ, हमरा अहाँ से मिलऽ उ के तऽ हमरा 2000 एक एक घंटा उ तक। तऽ हमरा 2000 4000 के जहिया जहिया जरूरी भेलै तहिया अच्छा तहिया से लेली। यानी कथी छलियै हम? बैंक छलियै? हाँ, बैंक छलियै तोहर? आँय, तू हमरा से प्रेम नहि करै छलियै? एकरा सब दिन कहलियै। दुआरे तोरा कहै छलै पूरा ताक हम कऽ के 2000 4000 के जरूरी लगै छलो त ई दादा के उम्र से तू प्रेम करै छली, तोरा अकल नहि छलै। प्रेम नहि करै छलियै माय। हमर बात पहिने सुनि लिअ। गरीब बाप के ई अहाँ सब खेला बाप के ढापे के कोशिश नहीं करू। हमर बेटी बात पहले से चस्कल है का रुपया ले छलकन अब बात करै छी। हैं? अपने चल, स्वीकार कऽ रहल यऽ ना कि हम पैसा लै छलियै। अहिना झूठो के कहै छलियै कि हम अहाँ से प्रेम करै छी, पाइ लिअ के रहै छली ताहि लेल। पाइ किया लै छलै? बाप के यौ कमाबै हमर खातिर बात की सुनू होइ छै? पहिने। बाप हम नहि एकरा कमाइ बार छै। बार पूछलियै कि देखू अहाँ अपना माय बापसँ इजाजत लेने छियै कहलखिन हमर माय बाप राजी अच्छा, ई छथिन पहिले कहू। आँय, हमरा ई वादा केने छल कि हम माय बाप से मिलब ई न बुझ रहे नया उम्र के रहे नया मति के रहे नहीं बुझ रहे अच्छा लेकिन अहाँ तो पाइ लै घड़ी में नया नहीं छलै हँ दू दू शांत घंटा रहू। बात करै छलै हँ आप कथी नया करब? नहीं नाक छलै कान हँ ए, शांत रहू। पहले किया ना दरवाजा शांत रहू, पर मासा। आइए? पहले किया ना पूछे। दैया आब ए, कोनो तू बता हमरा कहने छल कि हम अपन माय बाबूजी लग अहाँके लऽ चलब हम हिनका बार बार मना केने छलियै हमरा से बियाह नहि करू ई जिद केने छल अच्छा शांत रहो। हमरा कहियो ने शांत कहलकै रहू हमरा अहाँ सब, यौ। शांत रहू। नहि केलक ना हम एकर बियाह दोसर ए, ठाम नहि हुआ देबै चल यहाँ से हाँ। तऽ हियाँ हम करब कथी चल यहाँ से जेबै? राखू अपन आब हम की करब भारी महफिल में ई सिंदूर बुढ़वा के भरि देलकै चल, हमरा कपार से में। शादी करबा। आब एकरा से हम कथी करबै ए, हटू लाई हटू कथी हटा दो हटू लाई अरे रुको, नहीं जाओ। पूछल जाओ ना। आप की कथी पूछबै पूछबै आप की पूछ के करबै बेटिए के जे बात के चल मुँह चलू गे कुलक्षणी गे।